झा अपने सबके मिथिला संस्कार चैनल में स्वागत करै छी। 12 दिन के कथा ये बाल बसंत के कथा से बाल बसंत के कथा अपने सबके सुनाबै छी। हम बाल बसंत के कथा 2 भाग में सुनायब, से अपने सब सुनू। 12 दिन के कथा ई। एकटा ब्राह्मणी रहथिन, ओहि ब्राह्मणी के 7टा बेटा रहनि। 7 बेटा जे रहनि तऽ 7 के विवाह भऽ गेल रहनि। सब धनिक मनिक परिवार में विवाह भेल रहनि। छोटकी पुतहु जे रहनि तिनका माय बाप केओ नहि रहनि, मौसा मौसी विवाह केने रहनि, माय बाप केओ नहि रहनि। ओ बड गरीब घर से रहथिन, नहि दहेज लेलखिन नहि किछु लेलखिन। हुनका सास बड दुख देथिन, किछु खायला नहि पीबला किछु नहि देथिन, बड दुख देथिन। ई हुनका बड कष्ट होइन, किछु मन करनि खाय पीबला किछु नहि हुनका भेटनि। हुनकर की भेलनि, कनि किछु दिन के बाद हुनका पेट में गर्भवती भऽ गेलखिन। गर्भवती जखन भऽ गेलखिन तऽ अपना हुनका नीक नीक चीज मन करनि खायला, जे नीक नीक चीज खैतहुँ, कनि नीक नीक चीज पीबितहुँ। हुनका भेटनि किछु नहि, पेट भरि खाहू ला नहि भेटनि। एक दिन अपना पतिके कहलखिन जे हमरा खीर पूरी बड मन करैए खायला, यौ कोनो विधि हमरा खीर पूरी के जोगाड़ कऽ दिअ। कहलखिन ठीक छै। ओ अपना मायके कहलखिन, गे माय, जे हमरा मन करैए खीर पूरी खायला, जे काल्हि तो खीर पूरी बना कऽ कनिया के हाथे हमरा पठा दिहे खेत पर। बूढ़ी कहलखिन, बुढ़िया के संचय भऽ गेलनि, हुनका बड सखी बूढ़ी रहथिन। कहलखिन ठीक छौ। खीर पूरी तऽ बना लेलखिन आ पुतहु के देलखिन, छोटकी पुतहु के, जे चाव लऽ कऽ वन में। लेकिन वन जाय से पहले कहलखिन एम्हर आउ, जी निकालू। जी निकाललखिन, जी पर कार कौआ लिख देलखिन आ कहलखिन जाउ हमरा बेटा के खीर पूरी पहुँचा कऽ आ खेत पर से आयब, हमरा देखायब, तकर बाद किछु करब। गेलखिन कनिया, कनिया के नाम रहनि सुवासिनी सवासिनी। सवासिनी गेलखिन अपना बर लगमे, बर लग एलखिन पनपियाइ खायला। कहलखिन खोलि कऽ देलखिन, आधा खा लेलखिन, आधा कहलखिन अहाँ खा लिअ। कहलखिन यौ हम कोना खाउ, से हमरा जी पर तऽ अहाँके माँ के अथी कार कौआ लिख देलथि हँ, हम कोना कऽ खाउ यौ। तऽ कहलखिन ठीक छै, अहाँ माँके देखा आउ आ कतहु खीर पूरीके नुका कऽ धऽ दिअ एहिठमन, आ माँके देखेलाके बाद जे आयब तऽ अहाँ खा लेब। कहलखिन ठीक छै। ओहि खीर पूरीके पलासके पातमे लपेट कऽ आ पीपरके धोर रहनि, धोधरि रहनि, ओहिमे धऽ देलखिन। आ ओहिमे बड़का बियर रहनि एकटा नागके, ओहिमे नागिन रहैत रहथिन आ नागिन गर्भवती सेहो रहथिन। की केलखिन, खीर पूरीके ओहिमे धऽ देलखिन आ अपने चलि गेलखिन। जहन चलि गेलखिन, सास हुनकर जी देखलखिन, देख लेलखिन तऽ कहलखिन कि जे ठीक छै ने माँ? तऽ कहलखिन हँ। कोनो लाथे बन ओ फेर एलखिन आ एलखिन ओहिठमन देखलखिन ओहि पीपरके धोरमे पलासके पातमे धाल खीर पूरी। जाइ छी ताकऽ गेलखिन, हुनका कतहु नहि भेटलनि। चारू तरफ तकलखिन, कतहु नहि भेटलनि। पलासके पात पर चाटल पोछल खाली छलै, कतहु नहि भेटलनि। हुनका मोनमे कना गेलनि जे देखू आइ कते आशा लगेने छलहुँ हँ आ सेहो खीर पूरी हम नहि खा सकलहुँ, हमरा नसीबेमे नहि लिखल छै जे नीक नीकुत खइहे। की केलखिन, एक लोटा पानि रहथिन लेने आ पढ़ै छथिन, आशा भेल निराशा, झाँझर भेल पलास, जे मोर खेलनि खिरिया पुरिया तिनको पुरियन आस। 3 बेरी फकरा पढ़ि लेलखिन आ पानि एक लोटा उझलि देलखिन आ कहथिन अहाँ जुड़ाबले रहब। की भेलनि, ओ सुवासिनी चलि गेलखिन घर। कनि दिन के बाद ओहि नागिन के 2टा बच्चा भेलनि। दुनू बच्चा ओहि वन में भेलनि, ओहि वन में रहैत रहथिन। ओहि वन में 2टा बच्चा भेलनि। हुनकर नाम पड़ल बाल और बसंत। बड़का के बाल और छोटका के बसंत। दुनू बाल बसंत पौआ रहथिन। की करथिन, ओहि वन में खेला ला निकलथिन, खेला कूदे ला निकलथिन। एक दिन खेला ला निकलखिन, चरवाहा सब देख लेलकनि आ हुनका खेहारऽ लगलनि। खेहारैत खेहारैत ओ ब्राह्मणी जे रहथिन ओहि ब्राह्मणी के गोजनाट में नुका गेलखिन। ओ की केलखिन, ब्राह्मणी ओकरा पथिया तर में झाँपि देलखिन। आर चरवाहा सब एलखिन, पुछलखिन कि जे अहाँ साँपके बच्चाके देखलहुँ हँ? कहलखिन नहि, हम साँपके बच्चाके नहि देखलहुँ हँ। तऽ कहलखिन कि जे चलि गेलै चरवाहा सब। जब चरवाहा सब चलि गेलै तऽ उघारि देलखिन। ओ बाल बसंत अपना बियर गेलखिन, माय लग गेलखिन आ मायके कहलखिन से गे माय, से आइ एकटा हमरा से ब्राह्मणीके बेटा बेटी से बचा लेलक, नहि तऽ आइ हमर प्राण गेल छल, चरवाहा सब आइ हमरा मारि दीत। कहलखिन कि बौआ रौ, ई बात जरूर याद करिहे, जे तोरा प्राण बचेलकौ तकरा जरूर याद करिहे। कहलखिन ठीक छै माँ। ओहि दिन बीत गेल। किछु दिन के बाद फेर बाल बसंत कनि बड़का भेलथि। ओहिठमन ओकर खेत रहनि ब्राह्मणी के, शास्त्री के। ओहिठमन ओ सब दिन गोआ फेकऽ ला जाथिन, किछु देखऽ ला जाथिन। एक दिन जे गेलखिन तऽ ओ बाल बसन्त बजलखिन कि अहाँके हमरा ओहि दिन प्राण बचेलहुँ, हम बासुकी नागके बेटा छी बाल आओर बसन्त, मांगू अहाँ की मंगै छी। कहलखिन कि जे हम तऽ किछु नहि मांगब, हमर नैहर नहि अइ, हमरा 4 दिनके लेल अहाँ नैहर दिअ। कहलखिन ठीक छै। बाल बसन्त चलि गेलखिन एहिठमनसँ, स्वासिनी अपना घर आबि गेलखिन। एहि वीडियोमे एतबे अइ, एकर दोसर खंड हम दोसर वीडियोमे अपने सबके सुनायब। ई वीडियो अपने सबके नीक लागल तऽ हमरा चैनल पर सब्सक्राइब करब आ केहन लागल से हमरा कहब यौ, बिसरब नहि, जरूर कहब जे केहन बाल बसन्तक कथा अहाँके लागल। दोसर वीडियोमे दोसर खंड एकर सुनायब। आओर जय मिथिला, जय भोला बाबा।